अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। चुनाव आयोग बिहार में विधानसभा चुनाव सं पहिने कतेको महीना सं जारी एसआईआर प्रक्रिया के बाद फाइनल वोटर लिस्ट जारी क देलक अछि। बिहार में फाइनल वोटर लिस्ट जारी होयबाक बाद आब चुनाव आयोगक दिस सं आगामी सप्ताह चुनाव कार्यक्रमक घोषणा करबाक संभावना अछि। एहि सं पहिने चुनाव आयोग बिहार में चुनावी तैयारी के जायजा लेबाक लेल 4 आ 5 अक्टूबर के पटना के दौरा करत। पाकिस्तानक क्वेटा शहर में जबरदस्त विस्फोट भेल अछि, जाहि में 6 लोक के मृत्यु भ गेल अछि। धमाका में 15 से बेसी लोक के घायल सेहो होयबाक सूचना अछि। अपने के जनतब दऽ दी जे क्वेटा पाकिस्तानक बलूचिस्तान प्रदेशक राजधानी थिक। राजद एक्स पर पोस्टर साझा करैत कहलक जे बिहार में रोजगार और नौकरी केवल तेजस्वी यादव दऽ सकैत छथि। पार्टी साफ लिखलक अछि जे जँ चाही नौकरी रोजगार तऽ बनाउ तेजस्वी सरकार। जन सुराजक संस्थापक प्रशांत किशोर द्वारा एनडीए नेता सब पर लगाओल आरोप सब पर प्रतिक्रिया दैत लोजपा केर प्रमुख आ केंद्रीय मंत्री चिराग पासवान कहलनि कि ओ लगातार विभिन्न लोक पर आरोप लगा रहल छथि, ई जांचक विषय थिक। एतबे नहि, ओ प्रशांत किशोरक तुलना दिल्ली के पूर्व मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल सँ कयलनि आ कहलनि जे एहि तरहक राजनीति दिल्ली मे सेहो देखल गेल छल, जतय आम आदमी पार्टी के एकटा नेता आयल छल आ आरोप के सूची लगा देने छल। जखन कि हुनका अवसर भेटल जे ओ एहि सूची पर कार्रवाई क सकैत, तखन ओ चुप्पी साधि लेने छलथि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मंगल दिन अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप पर गाजा में युद्ध विरामक प्रस्ताव के जवाब देलनि। पीएम मोदी आशा जतौलनि जे राष्ट्रपति ट्रंपक एहि प्रस्ताव के सब दलक समर्थन भेटत आ ई स्थायी शांति के लेल बहुत जरूरी अछि। उत्तर प्रदेशक बाद I love Mohammad poster के विवाद आब बिहारक हाजीपुर में पहुंच गेल अछि। नगर थाना क्षेत्रक जढ़ुआ इलाका में ई मामला गंभीर रूप पकड़ लेलक, जखन कि घरक भित्ता पर ई पोस्टर चिपकाओल गेल। पोस्टर देखते स्थानीय लोक में आक्रोश पसरि गेल आ क्षेत्र में तनाव बढ़ि गेल। दशहरा यानी रावणक वध 2 अक्टूबर गांधी जयंती के दिन पड़ैत अछि। अस्पतालक आउट पेशेंट सेवा बंद रहत। स्वास्थ्य विभाग व्यापक तैयारी केलक अछि। PMCH, IGIMS, NMCH, Patna AIIMS, new Gardiner road आ एनएलजेपी सहित सबटा सरकारी अस्पताल के 24 घंटा इलाजक लेल तैयार रहबाक लेल कहल गेल अछि। दुर्गा पूजा से पहिने गृह विभाग बीपीएससी के सिफारिश पर 51 टा निरीक्षक के डीएसपी के पद पर प्रोन्नति देलक अछि। गृह विभागक अधिसूचना के अनुसार स्थानांतरित पुलिस निरीक्षक में आशुतोष कुमार, मोहम्मद नायर, एजाज अहमद, राजेश कुमार राय, ललन कुमार, कृपाल चंद्र जायसवाल, राजीव कुमार लाल, नीरज कुमार पंजियार, अब्दुल गफ्फार, जयशंकर मिश्र, संजय कुमार सिंह, तारकेश्वर नाथ तिवारी आ सुजय विद्यार्थी शामिल छथि। बिहारक पूर्व मंत्री आ जनशक्ति जनता दल के संस्थापक तेज प्रताप यादव भाजपा नेता सबसे भेंट करे के लेल दिल्ली पहुंचल भोजपुरी गायक पवन सिंह पर प्रतिक्रिया देलनि। ओ कहलनि जे पवन सिंह एक बेर लखनऊ में हमरा सभक पैर पर खसि पड़लाह। ओ लगातार केकरो पैर पर खसैत रहैत छथि। पवन सिंह कलाकार छथि आ हुनका अपन कलाकारी करबाक चाही। ओ चुनाव में किएक लागल रहैत छथि? ओ इहो कहलनि जे पवन सिंहक दिमाग आ विवेक काज नहि कऽ रहल अछि। पर्यावरण कार्यकर्ता सोनम वांगचुक के पत्नी गीतांजलि जे अंगमो पुलिस महानिदेशक केर बयान के झूठा आ मनगढ़ंत बतौलनि आ कहलनि जे ई जानि बुझि कऽ ककरो फ्रेम कऽ ओकर उद्देश्य पूरा करे केर साजिश अछि। कांग्रेस के पूर्व अध्यक्ष आ लोकसभा में विपक्षक नेता राहुल गांधी लद्दाख में विरोध प्रदर्शनक दौरान भेल हिंसाक न्यायिक जांच और अपराधी के सख्त सजा के मांग केलनि। मंगल के सोशल मीडिया पर एगो पोस्ट में राहुल गांधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पर लद्दाख के जनता के संग धोखा करे के आरोप लगौलनि आ कहलनि कि अपन अधिकारक मांग करे वाला केर हिंसा सं डरे के बजाय ओकरा सं बातचीत करे के चाही। जन सुराज पार्टी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के पत्र लिख के बिहारक उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी के खिलाफ तत्काल कार्रवाई करबाक आग्रह केलक अछि। ई जनतब जन सुराज मंगल दिन यानी कि 30 सितंबर 2025 के जारी केने अछि। राजनगर प्रखंड मुख्यालय आ आसपास में स्थित माता दुर्गा के दरबार में मंगल दिन नवरात्रि के महाअष्टमी तिथि के शुभ वेला में माई बहिन लोकनि खोइछ भरलनि। पांच फूल, फल, मिठाई, नैवेद्य, श्रृंगार, अचरी, अकुरी, धूप दीप आ अन्य सामग्री के संग माता दुर्गा के दरबार में महिला सब खोइछ भरलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।